आदमीके दऽ देलियै हन नाता, आरो जाइ छियै। यौ यौ बौआ यौ, अहाँ तऽ भेंट भऽ गेलियै एते। हमर बौआ बियाह कऽ कऽ अनलकै कनियाके, से नहि पता है? ए, अहाँ फेर गुस्सा देली तऽ राति हमर माय कहलक तऽ गुस्सा आयल। की गुस्सा आयल? अरे नोत दै छी, बुझलियै? भोज करै छियै बहुत बड़का नोत भोज। तोत हम नहि मानब, ई झूठे के अरे एक अहाँ बात केना बताबू। नहि? सुनू सुनू। की कहू ना? हाँ, धूमधाम से डीजे बजा के केने रहतियै तऽ ओहिमे हम नाचो दीती। यौ तऽ आ लेकिन डीजे सुनो, बजा कऽ नहि भेलै बियाह आ तऽ की भऽ मौगी गेलै? के उड़ारि के आनलक, आँय? बियाह कऽ के आनलक, फेर से एहन उचित बुझा एहन बात नहि बाजऽ करू, मौगी के उड़ारि कऽ आनलकै। मौगिए ने, अरे ककरो घरमे बियाह सुनू ना। बियाह भेल मौगी से बियाह जे करतै, सुनू, ओकरा कथी कहतै? मर्द के जाति होइ छै, मौगी के नहि होइ छै। ककरो आनलकै ने यौ घरमे, मौगी आनलकै नहि, देखियौ। तऽ ओहो तऽ एगो लड़की छै, ककरो बेटिये छियै कि नहि? हम अपना से पहिले भाय कहू आरके तऽ। अपना बेटा आरके आँय? शिक्षा दै छियै कि देखै छियै अपना गाँवमे एगो प्रिंसिपल है जे कते नीक शिक्षा दै है, अच्छा। मास्टर है। आब मास्टरे के जे बेटा एहन मौगी छौरी के उड़ारि के आनतै, हाँ। उचित लग है अहाँके? अरे उचित केना नहि लागत से पहिले कहू। आब ओ लऽ आनलकै हन तऽ ओकरा की करियै? घर से बेला दियै? हम पैसा वाला छियै, हम पैसा से सबके ए, मैनेज कऽ लेबै। समाज में सुनू ना, पैसा तैसा नहीं चले वाला है। मुखिया जी पैसा के रुआब नहीं देखाबू अरे, हमरा लग। हमर बात सुनू पहिले। मुखिया जी के नोत देलियै हन। हाँ। मुखिया जी तऽ थू थू करबे केलखिन हन, लेकिन ओ मानि गेलखिन, कहलखिन ठीक छै, हम शाम में आयब खाय मुखिया लए। जी मान गेल हन। मुखिया जी मान गेलै, अहाँ किया न मानबै से ए, पहिले कहू। समाजो से बढ़ि के आँय? मुखिया नहीं है। जब केना सब नहि छै समाज एक बेर समाजमे दबाव बढ़ि देते ना। कऽ? जबरदस्ती। मुखिया जी मान आँय? जाते, हम तो मानिए नहीं सके छियै, ई छोड़ू। मान गेलै, अहाँ पुछियौ फोन कऽ कऽ अबियै मुखिया जी के। मुखिया फोन जी के तऽ हम मान गेलै ओकरा हन। घरे पर जेबै, आ सुनू हम ना। की जे सब समाज आ जेतै। सरपंच जे छलखिन हाँ। फेकन काका, हुनको मतलब अहाँ देलियै पहिले हन, मुखिया ओहो- सरपंच से मतलब उधार हम- उद्घाटन हाँ, करैत एलियै। सबके पहिले हम दऽ देलियै हन, तकर बाद आब गाँवमे जाइ छियै, सबके देबै, भोज भात करबै, सब आदमी खेतै। देखियौ बुझलियै आब ने? कोई जाय आँय? चाहे नहि जाय, ओहिसे हमरा नहि मतलब, लेकिन हम नहि आयब, खोलि के कहै छी। अच्छा। एहन भोज भात हम नहि खायब। ओ तऽ किया ने एबै खाय लए? भोज देब तऽ किया ने अहाँ अरे देबै खाय तब तऽ कथी हम जायब खुशी खाय लए। है? तऽ खुशी नहि आइ तऽ अहाँके दुखी बेटा है। लोग के भाग गेल, काल्हि जे हमरे भाई छोटका लोग के भाग जेतै कोनो मौगी छोरी के, तऽ ई नीक बात बुझेतै? तऽ भाग सुन ने तऽ देखले हमरा देखे पास है, हमरा देखले पास देखे है। पैसा छै, पैसा वाला अच्छा, उ कुछ छोड़ू, करबै, अहाँके अच्छा बेटी जे करबै। ककरो जोरे भागि जायत तऽ केहन फेर लागत? लबर लबर निकाल करू, लबर लबर कथी की? पहिले, कथी बेटा भागल भागल तऽ बड़ बेटा ओहो तऽ ककरो भागलै, बेटिये छलै ना। बेटी की भेलै, भागलै, कथी हल्ला होय? आँय? अरे भाई अहींके देखा। बेटी भागि जायत, हमर बेटी किया भागि जायत? आँय? एना सुनू ने की भेल गलत छी छी। बेटा भगा के आनबे केलक देखियौ, मौगी के, चिचियाबै- चिचियाइ आ छी बेटियो एहि भाग दुआरे। अरे भाई देखा। अरे बेरा बेरी बजबै तब ने बुझबै हम। सुनू पहिले। ओकरे सुनह की कहै हन। हमर जे बेटा जे कनिया के लऽ अनलकै हन, मन अथी उ जे मौगी कहै छथिन, ई तऽ मौगिए मानि लिअ, मौगिए के जे मौगी के भगा नाम के अनलकै बिहार हन, मौगी से पहिले बताब। कहू। एहि घर एहि एना में की होय देखा, जकरा घर से सुनू पहिले। उखाड़ के अनलकै हन सुनू ना, ओकरो ओकरा घर जे में अनलकै हन तऽ हम की कहलियै, आब घर में जे एलै तऽ कनिये बनि कऽ ने ओकरा राखबै, से पहिले मौगी कहू। छै आँय? लो लखना के। मौगी ओहि सब कहै छै, मौगी रे देख, मौगी नहि छै, मौगी केना ने कहबै? बुझलियै? अब बताब, उ अच्छा। लड़की के बियाह कतौ और मौगी भेलै? छै, मौगी छै, आब बात ओहि बजै घर तऽ के पता छोड़ के, नहि। ओहि घर वाला के छोड़ के ओकरा हाँ। बेटा जोरे बियाह केलकै, ओकर बेटा लोग के चलि एलै। अखनी में हल्ला किया भेलै, मतलब कथी ले भेलै? हरो हल्ला इहो भेलै, नौता देखियौ। दे हमरा कि ना, आइया कथी भोज के? भोज के नाता, कथी? सुनू कि ना। बेटा के बियाह कऽ के आनलक, भोज करै छी। नाता देलियै हन एकर जे बौआ जे कनिया के उठा के आनलकै हन, तऽ कनिया के उठा के आनलकै तऽ भोज करबै ने, तऽ मुखिया जी के नोत देलियै हन, मुखियो जी मानि गेलै हन। मुखिया जी सरपंच के नोत देलियै हन, सरपंचो मानि गेलै। हम पैसा वाला छियै, हम अरे कुछ पैसा करबै। वाला रहिए चाहे मास्टर के घर वाली पैसा रहिए। के धोक देखावे है कि हम पैसा वाला आ सब मुखिया जी बात मानलक। हाँ, मुखिया जी, हाँ, मुखिया जी बात तऽ हमरा अखने मानलक। फोन केलकै, तू कनी दुआरा पर दू चारि गोरा के लऽ के झूठा जे फन्ना के जे है से सुनो, पुतहु हम जे- कहै छी। हमरा की कऽ लेतै? अरे हम बोलेलखिन हन। अरे रे रे रे, शासन देत मुखिया जी कहलकै। अहाँ लग ऊपरक अरे मन से हमरो- कहि देना, लेकिन आब देखियौ समाज में अरे बैठक मुखिया करै जी छै, देखियौ कहलखिन घर साँझ में हम आबै छी हमरा खाना मुखिया जी खाय लए। फोन केलकै से 10 मिनट पहिले कि एना एना बात है जे फन्ना कनिया जे है से हमर सबके परिवार जे है से नाता देला, और बेटा जे है से भाग के भगा के लऽ एलै हन एगो मौगी के, से ई होय आ नाता देने घुरे है। आब दियौ गो नौता। आब ई बताउ। जकरा दियौ गो। हाँ, आब देबै देखलियै तऽ तोरा सबके बीच में हल्ला होयत। खाय लए। होते हल्ला नहीं हो, कते शर्म के बात है अहाँ सब नहीं बताओ। आयब, लेकिन मुखिया जी औथिन खेथिन, हमरा मुखिया से जरूरी, अहाँ से कोन जरूरी? अरे आयब रे तैयो, जाओ नहि रे। आयब तैयो, बुझलियै? जाओ जाओ बीएससी बताओ एहन एहन औरत- शर्म नाम के चीज नहीं है एकरा कोनो कतर में, बुझलिए? देखियो वहाँ सब समाज में कई तरह के घिन, मास्टर के घर वाली, मास्टर के बेटा, आ तब ई जे है से कलंक कर रहल छै, अपने जे है से समाज में एहि तरह के बात कर रहल छै। देखियो तऽ अपने सब सोचि लिअ, समझि लिअ, बाल बच्चा के कंट्रोल में राखू, बुझलहुँ? पढ़ाउ लिखाउ नीक से, सर्विस जॉब भऽ जेतै तब शादी विवाह करब, ठीक छै।